मिथिला में घुमे घुमे मैथिली भाषा के गुणगान करै छी ना। मिथिला में घुमे घुमे मैथिली भाषा के गुणगान करै छी ना। हे हम छी, हाँ हम छी राम बाबू झा, सब श्रोता के प्रणाम करै छी ना। पाहुन राम आ बहिन सीता के हम ध्यान धरै छी ना। हैदराबाद में रहनिहार समस्त मैथिल श्रोता के हम राम बाबू झा प्रणाम करै छी, नमस्कार करै छी और अपार हर्षक संग सूचित कऽ रहल छी जे मिथिला सांस्कृतिक परिषद द्वारा विद्यापति पर्व समारोहक आयोजन भऽ रहल अछि। मिथिला सांस्कृतिक परिषद के द्वारा विद्यापति पर्व समारोहक आयोजन भऽ रहल अछि 30 दिसंबर के। 30 दिसंबर के आरटीसी कला भवन, आरटीसी एक्स रोड, हैदराबाद में। अपने समस्त मैथिल श्रोतासँ निवेदन अछि, आग्रह अछि जे अपने सब परिवार आबी और एहि सांस्कृतिक कार्यक्रम के सफल बनाबी। जय मिथिला, जय मैथिली, जय बाबा विद्यापति।